भगवती स्थान। हाँ हाँ। प्रसाद वितरण भऽ रहल छै। यस। जय श्री राम। जय श्री राम। प्रज्वलित सब लागल अछि छै। जकरा पूरा देखबै तऽ एकटा ओ आज गली गली अवध सजाएंगे। उल्लास बढ़बै के लेल ई भीड़ देख रहल छियै। और सही खुशी बात के छै। ठिकाना नहीं है, कहि सकै सही छी। बात छै। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ हम अहाँ सबके जे बतेने रहौं जे अखन जे छै से हमसब अपन गामके जे छै से भगवानपुर चौक और सुगौना गाममे जे छै से हर जगह जेना गामे गामे भेलै अहाँके राम मन्दिरके राम भगवानके आबै पर जे छै से तैयारी भऽ रहल छै हर मन्दिरमे और सब मन्दिर सजल छै। तऽ कहलियै जे हमहूँ सबके गाममे जे सजल अछि से अहाँ सबके साथ शेयर करी और देखाबी जे की केना कतऽके व्यवस्था छै। तऽ अखन जे छै से हम आयल छी अहाँके भगवानपुर चौक पर। तऽ भगवानपुर चौक पर भगवती जीके मन्दिर छनि और हुनके मन्दिर पर जे छै से अहाँके शायद 11,000 दीप जे छै से प्रज्वलित करैके जे छै से संकल्प लेल गेलैए राम भगवानके आबैके खुशीमे। तऽ एतहिसँ अहाँ सबके स्टार्ट कराबै छी, ताहिके बाद अहाँके हम भुवनेश्वरी माता मन्दिर लऽ जायब और ओहिके बाद जे छै से चलब हमर सबके अपन बाबा भैरव स्थान, ओतऽ जाकऽ तहन अपना सबके अहाँके ब्लॉग एंड करबै। हमर पाछाँ देखियौ एकटा छोट छिन मन्दिर अछि, एतौ देखैत हेबै जे जते महिला सब छथि सब आदमी जे छै से अहाँके दियाके जला जला कऽ और सब जे छै से मना रहल छथि राम भगवानके आबैके खुशीके पूरा हर्षोल्लास। देख सकै छियै भगवानपुरमे एतै जे छै से अहाँके मेन रोडके बगलेमे अहाँके मन्दिर छै और भीड़ अहाँके देखाइत हैत जे आगाँ जाके देखबै छी पूरा ठीकसँ अहाँ सबके देखियौ। देखियौ ओतऽ जे छै से अहाँके मन्दिरके आगाँ देखियौ जाम देखियौ कोन परिस्थितिमे छै, कोन हिसाबके जाम छै जे मतलब अहाँके कोनो ठीकसँ देखा नहि पाबि रहल छै। पूरा आदमी सब जे छै से साँझ भेलै और दिया जलबैके लेल मन्दिरके बाहरेसँ जे छै से लागल छथिन। एतऽ देखियौ हमर मुखिया जी के देखियौ लंगर के वितरण कर रहल छथि मुखिया जी। की मुखिया जी? हाँ हाँ। प्रसाद वितरण भऽ रहल छै। यस। जय श्री राम। जय श्री राम। एतऽ जे छै से देखियौ प्रसाद के वितरण कर रहल छै। हाँ प्रसाद लऽ लै छी, आइ मंदिर में दर्शन कऽ के आबै छी, ताहिके बाद लऽ लै छी, आबै छी। देखियौ एतऽ मंदिर के बाहरे से जे छै से पूरा जे छै से दिया सब प्रज्वलित भऽ रहल छै और धिया पुता सब जे छै से अहाँके प्रसाद लैके लेल धीरे धीरे उमड़ि रहल छै। ई अहाँके देखियौ भगवती स्थान के गेट के कते बढ़िया से सजायल गेल छै, देख सकै छी। देखियौ दीपोत्सव भगवती स्थान एतऽ लिखल है जय श्री राम, जय श्री राम। इएह अहाँके एतऽ एंट्री गेट छै और एतै से देखियौ रंगोली सब सेहो बनल अछि और आदमी सब धीरे धीरे जे छै से देखियौ देख सकै छी अहाँ सब। पूरा मंदिर में देखियौ पूरा हिसाब से सजायल गेल छै। पूरा देखा दै छी अहाँ। मंदिर के चारों तरफ जे छै से अहाँके अहाँके पूरा जे छै से सजल अछि। एतऽ जे छै से अहाँके साँझमे जे छै से काफी भीड़ भऽ चुकल छै और पूरा जे छै से अहाँके जते भी छथिन अहाँके सबगोटा सब अपन लागल छथि पूरा जोर शोरसँ और सब अपन मना रहल छथि। ई भगवानपुरके भगवती स्थान छलै और आगाँ आब अहाँ सबके जे छै से भुवनेश्वरी माता मंदिर लऽ चलै छी और ओतौ के सीन देखबै छी। आब जे छै से हम माता भुवनेश्वरी मंदिर के द्वार पर आबि गेल छी और सजावट एतऽ देख सकै छियै जे पूरा टाइट से कयल गेल अछि और लड़ी से जे छै से पूरा जते भी बिल्डिंग छै और मंदिर और भवन अछि सब जे है से पूरा सजल अछि। और एतौ जे छै से अहाँके 11,000 दीप प्रज्वलित कयल जा रहल छै, ओकर अहाँके हम लाइव देखाबै छी जे कोन प्रकारसँ जे छै युवासँ लऽ कऽ युवा और पैघसँ पैघ लोक राम भगवानके आबैके खुशीमे दीप प्रज्वलित कऽ रहल छथि। और तऽ भुवनेश्वरी मंदिर अछि सामनेमे हमर, देख सकै छी अहाँ सब। देखियौ अहाँके ध्यान रखियौ दीप प्रज्वलित करैत अहाँके हम तेल लाइव विजुअल दैत देखबै छी। रहियौ। कारण दिया तऽ कतेक गोटा जे छथि से अहाँके लागल छथि पूरा द्वारे युवा से लऽ कऽ हरेक आदमी सब। देखियौ कते नीक से आब देखियौ जे धनुष बनल अछि, आगू रंगोली बनल अछि और जय बहुत सारा भीड़ एतऽ अछि। जय श्री राम, जय श्री सुगौना राम के के ई आदमी के संगे संगे जे अगल बगल के ग्रामीण सब छथिन सेहो सब एहिमे भाग लऽ रहल छथि। दीप एकटा सुसज्जित अनुशासित ढंग से दीप एकटा के लकीर जलबै पर मे अहाँके सुसज्जित ढंग से प्रज्वलित अछि, सब लागल छै। जेकरा पूरा देखबै तऽ एकटा अलग अहाँके भेटत। हँ, तऽ संगे हम कहब जे सब गोटे मिल कऽ जे कोनो काज करै छै ताहिमे बड आनंद अबै छै। आवाज के पूरा देखाइत अपनो हैत जे पछुआ छी मंदिर। घर पर तऽ आउ देखियौ एहि दृश्य के। कृष्णा भाई के देखियौ, युवा के जे छथि अहाँके आयोजन करबै में सबसे बड़का योगदान हिनके रहै छै और अध्यक्ष छथि एतऽ के नवयुवक काली पूजा समिति के। एतऽ काली पूजा होइए और दीपोत्सव कते भऽ रहल छै? कते दीप जरि रहल छै? 5100 दीप के टारगेट छलै, 5100 दीप हमर जरि रहल अछि और दीप हमर एक्स्ट्रा राखल अछि जे आबै जाय जेता माता बहिन सब हुनका ओ सब अपन एतऽ प्रज्वलित कऽ मतलब कहल जा सकैए जे 5100 तऽ एकटा मात्र बुझियौ जे राखल गेल छै, लेकिन अहाँके पुरेबै अगर 10-11 हजार दीप जे छै से अहाँके एतऽ मंदिर पर जरि जेतै। कखनो भी जे छै से अहाँके ई डबले हेतै, कोनो कम नहि भऽ सकैए। ताहि प्रकारक एकर आयोजन कयल गेल छै। यौ सनी भाईजी, दीप दीप जरि गेलै बढ़िआँसँ? जरि गेलै बढ़िआँसँ। कते दीप जरेलियै? 11 टा दीप हम जरेलहुँ। देखियौ अखनो हाथ में मोमबत्ती छेबे करै। हिनके सबके देख कऽ छोड़ा सब 10-15 टा दीप उठेबो केलक। एहिके देख कऽ कहली है छोड़ा सब दीप उठेबो केलक। अच्छा धिया पुआ के ना, धिया पुआ के ना मनोबल बढ़ायल जेतै तखने ने आगू जाके करता। सही बात छै। जय श्री राम के नारा लगबै देखै छियै। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम के देखियौ मोनू जे छै से हमरा अहाँके भगवा माइक पर रहल अछि। सामने मे जे छै से जय श्री राम के एतऽ लागि रहल छै नारा, लागि रहल है टाइट सँ। बहुत बढ़िया आब लागि रहल छै जे किछु भऽ पाबि रहल छै एतऽ। की यौ, की भेल अहाँके? किया कुकिया रहल छी? यौ हमरा ने लागि नहि रहल अछि कि हम ने देखियौ आब आब लगै छै आब अहाँके जयमाला भऽ गेल। आब अहाँके लागि रहल छी हम कतौ ने पूजा पाठ मे आयल छी। हँ, 10 टा दिया जरेलियै ने? नहि, 3-4 टा जलेलहुँ हँ। 4 पीस सेहो जरेलै आदमी छै ने योगदान देलखिन हँ। बढ़िया साउंड बेसी आबि रहल छै, ताहि कारण से आवाज कनि दिक्कत दैत हैत। पूरा प्रयास कऽ रहल छियै। सबसे बड़का बात तऽ ई छै कि दुर्गेश जी कम बैक भऽ गेलखिन गऽ। ओ दुर्गेश जी कम बैक भऽ गेल। ए दुर्गेश जी लाइव देखै छियै, लाइव फीचर कर रहल छै। अहाँ सबके देखबै छी जे हमर सबके गामके जे सरपञ्च साहिबा छथिन ओ अहाँके एखन दीपोत्सवमे भाग लऽ रहल छथि और एतऽ दीप जरा रहल छथिन। देखियौ लाइव। ई दीदी दीप जरा रहल छियै? हँ हँ। तऽ सब युवा सब लागल छथिन सुगौना के। की कहऽ चाहबनि एहिपर? एकदम एहन उल्लास के दिन तऽ आज तक नहि मिलल छल। अच्छा, जेकि बिन दिवाली के ई दिवाली अछि। आहो भाग हमर सबके जेकि ई दृश्य मिलल है। सही बात छै। कते आदमी के जीवन एहिमे बीत गेलै लेकिन नहि देख पेलथि। ई नहि देख पेलथि। एहिके कारण जे ई हमर सबके सौभाग्य जेकि हमर सबके अथी मे भऽ गेल और हमर सबके उल्लास बढ़बै के लेल ई भीड़ देखे रहल छियै। और सही खुशी बात के छै, ठिकाना नहीं है कहि सकै सही छी। बात छै, खुशी के ठिकाना नहि छै। बच्चा से बच्चा, बूढ़ से बूढ़, सब गोटे। ठंड के केओ एहसास नहि करै छथिन। सही बात छै, केओ एहसास नहि कऽ पाबि रहल छी। हमसब जे दिवाली फेर से मनि रहल छी, ताहि दुआरे सब आदमी एहिमे लागल छथिन। भऽ गेलै यौ। कोन छै, कोन छै? देखियौ इएह अछि 11 किलो लड्डू। कोन छै? आँय? कोन दुनू? ओहिमे छै। ई दूटा जे छै से अहाँके एनाहे 11 किलो लड्डू पैकिंग कयल गेलैए हमर सबके युवाके तरफसँ बाबा भैरव स्थानमे जे छै प्रांगणमे। मुरारी जी देखै छी उठेलथि है, आब हमसब लऽ जेबै आरामसँ आरामसँ। मुरारी बाबा भैरव स्थान सुगौना के जे छै से अहाँ सबके दृश्य शेयर कऽ रहल छी जे मतलब देखियौ हमरो सबके जेना ई हमर सबके घरके पासके मन्दिर भेलै भैरव स्थान सुगौना। तऽ हरेक मन्दिर जे हम एखन तक देखलियै, जतऽ जे यथासम्भव प्रयास भेलैए, जाहि प्रकारसँ आदमी छलखिन हेँ, जाहि हिसाबसँ सब लग छलैए सामर्थ्य, ओहि हिसाबसँ सब अपना हिसाबसँ बहुत बढ़िआँ तरीकासँ जे छै से भगवानके स्वागत केलखिन हेँ आओर सब खुशी मना रहल छथि। लागि रहल छै जे नहि, गाम घरमे जे छै से एकटा खुशीके लहर जे होइए पूरा आबि गेल छै।